अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन गे छौरी छोड़ के, गे छौरी छोड़ के, जहिया तू जइबी जाना जा हमारा उठ जइतौ। गे छौरी छोड़ के, जहिया तू जइबी। अरे पिंकिया कहाँ मर गई रे? जल्दी कॉल उठाने रे। हेलो, हाँ पिंकी बहन, एक हेल्प करो ना। अरे हम अपना नयका वाला क्रश से बात कर रहे थे। मेरा बॉयफ्रेंड का कॉल 4-5 बार वेटिंग में चल गया, बहुत गुस्सा ले हमसे। और देखो ना, हम अपना क्रश से भी ज्यादा बात नहीं करते और जब करते हैं तभी छुछुंदर हमको कॉल करता है। अब बहन हम कॉन्फ्रेंस कर रहे, तुम बोल देना ना कि हम तुमसे बात कर रहे थे। और प्लीज प्लीज लास्ट बार बहन, प्लीज, thank you. Hello, हाँ सुन लीजिए पिंकी क्या बोल रही है, सुन लिया ना। आप तो हम पे खाली ऐसी शक करते रहते हैं, आपके अलावा हम कभी कोई लड़का से बात किए हैं? ठीक है, अब ज्यादा सॉरी वॉरी मत बोलिए, माफ किए हम आपको। आ हमर दिहल फोटो फाड़ के जलैलही, आ हमरा दुनिया में अगिया लगैलही। गे हमर वहाँ देखा। का देखनी? हो जा देखा। हो जा देखनी। हो जा देखा। हो जा देखनी। क्यों देखला? ना। तार बहिन डाली तो कहाँ से देखिए? हमरे बहिन, हमरे बहिन। ये देखिए, जिनका जिक्र करती रहती है रानी जी, कालिया कालिया, ये वही कालिया। आप ध्यान से देखिए इस शख्स को, ध्यान से और पास से देखिए। दोस्तों, ये वही इंसान है जिसका हर वीडियो में मैं तुमसे बात नहीं करूंगी। मत करो। मैं सच में तुमसे बात नहीं करूंगी। सच में मत करो। मैं तुम्हारा नौकर हूँ जो तुम्हारा बात मानू? मैं तो करूंगी। रात भर कहाँ रहा हो? देखो, कोनो भी चीज के बर्दाश्त करके एगो सीमा होला। अरे पगली, उस सीमा के बर्दाश्त ना होत रहला, वैसे तो गइनी है। हैं? हाँ। मिस लवा लवा तेरे आँखों का जादू। अच्छा रउआ से एगो बात पूछी? पूछ। ई कौन आदत हो, पहले चीनी खा के बाद में दूध पी के लागनी लोटाए? हम लोटाए नहीं रे पागल, कि पेट में दूध चीनी मिलावे नहीं। बानर के हाथ में नारियल देब तो कस के पटक के फोड़िए दी। हम दब बारी तो हमर मेहरारू एकदम सुंदर मिलल बा, लेकिन ई सब तो भगवान के बनावल जोड़ी है। हम बुरबके बारी तो हमर मेहरारू बीए कैले बा। हम दिन भर में ऑटो रिक्शा चलाई ले तो 300 रुपया कमाई ले। आ हमर घर वाली आधे घंटा में डेली 1500 2000 कमा लेवल। दूरा पर एनी टाइम 4 जोड़ा चप्पल मिली। हम बुरबक बारे तभे नु, अगर हम होशियार रहती तो हमरा दूरा पर 1 जोड़ा चप्पल मिलत। ए पूजा, एगो बात कही? कही। जब देखेलू केहू बगल में नहीं खे, हमरा के देखी देखी लागेलू ओइठे। बैग नतिया देहिए में चल चल। सुन गे मनीषिया, सुन गे अंजलिया, सुन गे मनीषिया, सुन गे अंजलिया, सामा खेले जइबोय। आ सब सखी मिल के चुगला के बोझल के बोय। किए चलबै छी हमरा पटु सकी, ताहे गे छौरी जहिया तोरा पीछू लगबौ त बुझी है लाके भाग जइबौ। ताहे गे एगो ते बारिश कि हमारा से तोरा से रोज मारपीट हुई, बाकी तोरा पर तनको भाव असरे ना पड़ी। आ यही जे कुणाल बा भौजी के देख कतना समझदारी। कैसे? कैसे एक बेर झगड़ा कैलन तो 2 साल से नैहर बारी। आ ते हाय फ्रेंड, देखा ये संजू कुमारी हवा। नहीं है। तोहनी ध्यान से देखला, ये संजू कुमारी हवा बिना मेकअप सेकअप के कैसन लगा हवा, देखला। देखे बंदर। छुछुंदरी हवा, छुछुंदरी। बंदर भी तो आई देखा छुछुंदरी के बहिन। भोजपुरी सॉन्ग बताइब जा कैसन बा कि मजा आइल खेसारी में, पवन की फुलवारी में, असारा देहिया गिर गईल असैया के। ससुर जी गोर लागतनी, खुश रही खुश रही। बैठी है नीचे ही बैठी का कुर्सी एगो मंगा दी, टूटल कुर्सी लिया। रहे दी रहे दी रहे दी, एगो चादरे मंगा दी, फाटल चादर लिया तो छोड़ी रहे दी, चादर उदर पर ना बैठे, एक लोटा पानी पिया दी, फूटल लोटा में पानी लिया। ई सरवा घरे कोनो मेहमान के इज्जते नहीं के करत, रोकस साले के अभी बतावत। आ नाश्ता उस्ता करम कि ना रौरा? हाँ नाश्ते मंगाई, सरल नाश्ता लियाओ। ए महाराज जी तो हमार लइकवा सनी के अरे साला हो देख बैंक के मैनेजर, चले के पूछल जब का बात बा। चल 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 चल। सर का बात बा? यहाँ पे कृष्णा जी कौन है? कौन बात बा? 2 लाख रुपए की मामला है। अरे बाप रे, सुन ली हम आई हम आई। बैंक से 2 लाख रुपया लोन ले लिए और देना भूल गए। पटनार वो मामा किया गइल बनू, वो मामा किया गइल बा। पटनार गुस्सा। हेलो हेगे, तोरा की दिक्कत छो? तकलीफ हमें नहीं है। फेरो दिक्कत केकरा छो गे छौड़ी? तकलीफ मेरे आदमी को है। तोर शादी ब्याह हो गेल छोगा छौड़ी? हाँ। तब लाइन लगाना बेकार छो। बाल बच्चा छोगा? अभी नहीं। हो तब तो दौड़ते गे छौड़ी। जानते हैं घर में सब कभी कभी बोलता है कि इतना ध्यान पढ़ाई में दी रहती ना तो जॉब भी लग जाता, कहाँ से कहाँ होती। अब इन लोगों को कौन समझाएगा कि सब पढ़ के जॉब ही ले लेगा तो हीरोइन कौन बनेगा और मार कौन करवाएगा। अब ए भाई बसंत के का नाम हो? हाँ हमरे नाम हो। तू बहुत दिन से बिजली बिल नहीं को भरले, आज तहार लाइन कटा जाई। हाँ तो ठीक है बा, काट पोलवा आ तारवा सरकार के ह, ठीक बा। चढ़ तो गइल बड़ा लेकिन उतर जमीनिया हमार ह। सर नीचे गोड़ ध देल त सारे तार गोड़ कूच दे, मुड़ी कूच दे। तू धर, खाली धर, नीचे धर जमीन पर हमार। हेलो फ्रेंड्स, देखिए छठ पूजा के लिए हमारी मम्मी क्या छान रही है, पका रही है पुआ ठेकुआ। जय हो छठी।